नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। आइ छठ पावन के अंतिम दिन उगै सूर्य के अर्घ दऽ छठ संपन्न कयल गेल। पाटक जिला में से छठक रौनक काठमांडू कमल पोखर में राष्ट्रपति सब पूजा पाठ कयल गेल। झापा में ट्रैक्टर सब पिचा के एक बालिका के मृत्यु। पूर्व राष्ट्रपति यादव से चुरे विनाश पर चिंता, मधेशक रक्षा के लेल चुरे संरक्षण में सबके ध्यान देब आग्रह। आईसीसी T20 महिला विश्वकप क्रिकेट में पाकिस्तान पहिल जीत निकालल। अब समाचार विस्तार से। मिथिलांचल में लोक आस्था के महापावन छठ आइ भिनसर उगै सूर्य के अर्घ दऽ कऽ सम्पन्न कयल गेल अछि। सोमदिन कार्तिक शुक्ल पंचमी तिथि के दिन सखर में पकायल खीर मात्रे खाकऽ खरना विधि सम्पन्न करैत निराहार बैसल व्रत बैसल व्रतालु सब आइ उगैत सूर्य के दोसर अर्घ दऽ कऽ छठ पावन समापन कयल गेल अछि। सप्तमी के दिन आइ भिनसर सूर्य के अर्घ के मिथिलांचल में भोरगा अर्घ सेहो कहल जाइत अछि। मंगल दिन षष्ठी तिथि के दिन साँझ व्रतालु पवित्र जलाशय में निर्मित घाट में डूबैत सूर्य के पहिल अर्घ देने छलथि। साँझक सूर्य के अर्घ के मिथिलांचल में सँझुका अर्घ सेहो कहल जाइत अछि। रवि दिन कार्तिक शुक्ल चौथी के दिन नहाय खाय के विधि से व्रत संकल्प केने व्रतालु सब आइ चारम दिन छठ सम्पन्न कयल गेल अछि। छठ सम्पन्न भेल लगले व्रतालु परिवारजन सबके पानी घाट से घर घुरला बाद प्रसाद वितरण क्रम शुरू भेल अछि। छठ के प्रसाद बनाकर सूर्य के देखाओल ठकुआ भुसुआ सहितक मिष्ठान परिकार वितरण क्रम मिथिलांचल में लंबा समय धरि जारी रहत। मिथिलांचल में छठ सकला बाद विवाहित चेलीबेटी कुटुम्ब परिवार मित्र मितिनी आ अन्य इष्ट मित्र के घर में छठक प्रसाद पठेबाक चलन रहल अछि। सूर्यदेवा षष्ठी देवक श्रद्धा आ निष्ठापूर्वक उपासना केने छठ मिथिला लोक सांस्कृतिक अभिन्न अंग मानैत अछि। लोक आस्थाक छठ पाबनि आपसी सद्भावक प्रतीक सेहो मानैत अछि। तहिना पर्साक वीरगंज में सेहो धूमधाम संग छठि पाबनि मनाओल गेल अछि। वीरगंज में विशेष कऽ कऽ हड्डी अरवा पोखरि, नंगवा पोखरि, मुरली पोखरि आ स्विमिंग पुल में छठि पाबनि मनाओल गेल अछि। एहि पोखरि सब में भक्तजन सबके सेहो भीड़ लागल छल। छठि घाट सब पंडाल आ झिकमिकिया बत्ती से सजाओल गेल छल। भक्तजन के चाप के ध्यान में राख सुरक्षा व्यवस्था कड़ा बनाओल गेल अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी कमल पोखरि में छठिक पूजा केने छलथि। काठमांडूक कमल पोखरि में बनाओल गेल घाट में पूजा राष्ट्रपति भण्डारी डूबैत सूरज के अर्घ जल चढ़ा कऽ पूजा केलनि अछि। राष्ट्रपति पूजा केला संगे घाट में रहल भक्तजन सब पूजा केने शुरू केने छल। भण्डारी ओहि क्षेत्र में पूजाक लेल सजाओल गेल नदी घाटक अवलोकन केने छलथि। कमल पोखरि सहित गौरी घाट गुहेश्वरी क्षेत्रक बागमती नदी कात में छठि पूजाक लेल घाट सब बनाओल गेल छल। घाट सब में ध्वज पताके आ झिकमिकिया बत्ती सब से सजाओल गेल छल। कार्तिक शुक्ल चतुर्थी से सप्तमी भरि मनाओल जायवला एहि पाबनि में सूर्यदेवक आराधना उपासना कयल जायत। छठि पाबनि के मधेश में विशेष महत्व के साथ मनाओल जाइत अछि। शुद्धता में विशेष ध्यान देल जायवला ई पाबनि पछिला किछु वर्ष काठमांडू उपत्यका पहाड़ी क्षेत्र में समेत मननाइ शुरू भेल अछि। ई पाबनि में 36 घंटा धरि पानि समेत नहि पी कऽ व्रत बैसला बाद जलाशय में डूबैत उगैत सूरज के अर्घ दऽ पूजा कयल जाइत अछि। शक्ति के स्वरूप मानल जायवला सूरज के पूजा मनाओल जायवला महत्वपूर्ण पाबनि में से छठि पाबनि के सेहो अपने महत्व रहल अछि। एक रिपोर्ट। समाचार में व्यावसायिक विश्राम। विश्राम के बाद झापा में ट्रैक्टर से पिचा के एक बालिका के मृत्यु। निर्वाचन ऐन तत्काल संशोधन कर निर्वाचन आयोग से सरकार का ध्यानाकर्षण। स्थानीय प्रदेश में खाली पद के चुनाव में विलम्ब भ रहला पर चिंता। आईसीसी T20 महिला विश्वकप क्रिकेट में पाकिस्तान पहिल जीत निकालल। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग छठ पूजा के लेल मेची नदी के पूजा स्थल तर्फ जाइत रहल एक बालिका ट्रैक्टर से पिचा कऽ मृत्यु भेलै। मृत्यु भेल भद्रपुर नगरपालिका 5 पोखर टोल निवासी राशि यादव के 6 वर्षक बेटी राशि यादव रहल वडा प्रहरी कार्यालय भद्रपुर के प्रहरी निरीक्षक प्रकाश जोगे जानकारी देलनि। मेची नदी के कात में तैयार केने घाट में पूजा के लेल मे 1 त 5 2 3 2 नंबर के ट्रैक्टर में चढ़ि कऽ जाइत रहल अवस्था में ओहिमे से खसला वही ट्रैक्टर से पिचा कऽ ओकर मृत्यु भेल ओ जानकारी देलनि। काठमाडौँ के सानो भ्राङ में टैक्सी आ कार ठोकेला से एक गोटे वृद्धा के जान गेलै, 4 गोटे घायल भेलै। मंगल दिन राति 2 2 ज 3 1 5 नंबर के टैक्सी आ 2 10 ज 5 1 9 1 नंबर के कार ठोकेला से टैक्सी में सवार टोका 11 महदेवाटार रहनिहार गोरखाक सिरन चौक गाउँपालिका 7 के 70 वर्षक मोतीसारा भुजेलक जान गेल प्रहरी जनौलक अछि। टैक्सी में सवार 4 गोटे घायल भेल अछि। ओकरा सभक सेमू में रहल मनमोहन अस्पताल में उपचार भ रहल अछि। कार चालक के प्रहरी पकड़लक अछि। गणतंत्र नेपालक प्रथम राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव तराई मधेशक रक्षाक लेल चुरे संरक्षण में ध्यान देब आवश्यक रहल बतौने। सप्तरीक तिलाठी कोलाठी में मुसर बस्ती हस्तांतरण कार्यक्रम ओ चुरे संरक्षण आवश्यक रहल बतौलन। पूर्व राष्ट्रपति यादव चुरे दोहनी के कारण तिलाठी कोलाठी चिहन तराई मधेशक स्थान सब डोबाने पड़ैत आयल बतौलन। चुरे संरक्षण अभियान में विशेष चाँख राखैत आयल यादव एकर लेल राज्य संचार माध्यम के भूमिका महत्वपूर्ण रहबाक बतौलन। या महुली खोला या कोशीको पनि छालले यो सबै डुबाउँछ चाहिँ। अब सबै नदीको हामीले चाहिँ कमला बलान, कमलादेखि उता बलानदेखि लिएर जति नदी छ र यो नदीहरू तपाईँको के भन्छ डुबान गर्छ। निश्चय नै प्रकृतिले त्यो पानी दिएको छ, तर त्यो पानीलाई त्यो जङ्गललाई पूर्व राष्ट्रपति यादव देश निर्माण में संचार माध्यम के भूमिका महत्वपूर्ण हेबाक बतौलन। संचार माध्यम लोकतंत्र के लेल ऑक्सीजन रहल से हुनक कहब छल। बस्ती हस्तांतरण बाद पूर्व राष्ट्रपति यादव मुसर बस्ती के अवलोकन कयने छलथि। समाचार में फिर से व्यवसाय विश्राम, विश्राम के बाद निर्वाचन ऐन तत्काल संशोधन कर निर्वाचन आयोग से सरकार के ध्यान आकर्षण। स्थानीय प्रदेश में खाली पदक चुनाव विलम्ब बढ़ल चिंता। आईसीसी T20 महिला विश्व कप क्रिकेट में पाकिस्तान पहिल जीत निकाला। विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी प्रजातान्त्रिक अध्यक्ष पशुपति शमशेर राणा कमल थापा के कारण पार्टी एकता प्रक्रिया में त्रुटि भेल आरोप लगौलनि अछि। अध्यक्ष राणा पार्टी एकता प्रक्रिया के आगा बढ़ाब अपन पार्टी प्रतिबद्ध रहल सेहो स्पष्ट केलनि। काल्हि काठमाडौँ में भेल कार्यक्रम में ओ राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष कमल थापा जल्दबाजी केला से पार्टी एकता प्रक्रिया तत्काल लेल रुकल दावी सेहो केलनि। अध्यक्ष राणा 3 पार्टी बीच एकता में पार्टी का नाव झण्डा आ चुनाव चिन्ह एकेटा पार्टी को होब नहि सकबाक अडान सेहो राखलनि। पार्टी का एकता प्रक्रिया रोकल पर सिद्धांतक विषय कारक तथ्य रूप में नहि रहल अध्यक्ष राणा कहब अछि। अध्यक्ष राणा एकीकृत राष्ट्रिय प्रजातंत्र आ पार्टी राष्ट्रवादी अध्यक्ष डाक्टर प्रकाश चंद्र लोहनीसँग एक बेर गंभीर परामर्श केला बाद पार्टी एकता करबाक प्रस्ताव थापा नहि मानने आरोप सेहो लगौलनि। अपन पार्टी एकता के पक्ष में रहल आ लागि पड़ल अध्यक्ष राणा बतौलनि। निर्वाचन आयोग निर्वाचन ऐन तत्काल संशोधन कर सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। निर्वाचन आयोग के प्रवक्ता दीपक सुवेदी खाली रहल स्थानीय तह तथा प्रदेश सभा के विभिन्न पद सभक निर्वाचन कराब तत्काल निर्वाचन ऐन संशोधन कर सरकार से पुनः आग्रह केलनि। देशक 28टा स्थानीय तह तथा प्रदेश सभा के विभिन्न पद सब खाली रहल अछि। ओहि पद में निर्वाचन कराब आवश्यक कानून व्यवस्था कर सरकार के आग्रह कर पड़ल से प्रवक्ता सुवेदी बतौलनि। सरकार ऐन बनाकर निर्वाचन के मिति तोकला लगल निर्वाचन सम्पन्न करेबाक तैयारी में निर्वाचन आयोग रहल अछि। प्रवक्ता सुवेदी निर्वाचन करबाक दायित्व पूरा कर अपना सब तैयार रहलो पर सरकार आवश्यक कानून के सेहो व्यवस्था कर नहि सकल उपराग सेहो केलनि। निर्वाचन आयोग निर्वाचन करेबाक अपन संवैधानिक दायित्व अंतर्गत मतदाता नामावली संकलन तथा अत्यावधि करबाक काज के निरंतरता दैत आयल अछि। संवैधानिक दायित्व अनुसार सब जिलाक जिला प्रशासन कार्यालय मार्फत मतदाता नामावली संकलन अत्यावधि लगायत काज भ रहल सेहो प्रवक्ता सुवेदी बतौलनि। निर्वाचन ऐन अनुसार सरकार मिति तोकबाल बाद मात्रे आयोग निर्माण के तैयारी के काज के आगा बढ़ाल जायत। निर्वाचन आयोग निर्वाचन के सहज बनाब मिति तोकबाक अधिकारी आयोग के देव सरकार के संग बेर बेर आग्रह करैत आयल अछि। प्रवक्ता सुवेदी सरकार आवश्यक कानून के व्यवस्था क क मिति तोकला पर खाली रहल पद सबके निर्वाचन कराब आयोग तैयारी रहल से स्पष्ट केलनि अछि। आब sports news. ICC T20 महिला विश्व कप क्रिकेट में पाकिस्तान पहिल जीत निकालल अछि। लगातार 2 खेल में पराजित भेल पाकिस्तान मंगल दिन राति आयरलैंडक 38 रन से पराजित केलक अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग कयने पाकिस्तान निर्धारित ओवर में 6 विकेट गुमा कऽ 139 रन जोड़ल छल। पाकिस्तानक लेल जवारियान खान not out 74 run बनबैत अयशा जफार 21 रन जोड़ल छल। आयरलैंडक लेल लूसी रिली 3 विकेट लेल छल। 140 रन के लक्ष्य लेने मैदान में आयल आयरलैंड 9 विकेट गुमाबैत 101 रन बनाब सकल। इसबोल जोइसी 30 रन बनबैत आर्ले सिलिंटन 27 रन बनाओल और कोनो खिलाड़ी दोहरा अंक में रन बनाब नहीं सकल। आयरलैंड पाकिस्तान संग 38 रन से पराजित भेल। पाकिस्तानक साना मीर इमान अनवर नर्स सांधु आ एलिसा रियाज 2-2 विकेट लेने छलथि। अंतिम मुख्य समाचार एक बेर फेर से। आइ छठि पाबनि के अंतिम दिन उगै सूर्य के अर्घ द समापन कयल गेल। पहाड़क जिला में छठक रौनक काठमांडू के कमल पोखर में राष्ट्रपति से पूजा पाठ। झापा में ट्रैक्टर से पिचा कर एक बालिका के मृत्यु। पूर्व राष्ट्रपति यादव से सूर्य विनाश पर चिंता, मधेश रक्षा के लेल सूर्य संरक्षण में सबके ध्यान देव आग्रह। आईसीसी T20 महिला विश्व कप क्रिकेट में पाकिस्तान पहिल जीत निकालल। व्यस्त अपने एहिठाम सम्पन्न होते पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।